बीना श्री की हाल चाल है भौजी? ठीके छै। देखै छियै अहाँ बार बार कहै छियै बीना श्री जे भौजी अहाँके बड़ा नीक यऽ। आ देखियौ इएह हमर भौजी है बीना श्री। देखै छियै बबलू मंडल जी हमेशा याद करै छथिन। बबलू मंडल जी देखै छथिन ने फोफी जी के साथ और अहाँ सबके चुनालाल जी सब। आ हमर महबूब भाई जे यऽ अहाँके बड़ फैन है। अच्छा। हाँ महबूब भाई, महबूब भाई के कुछ कहबै? हाँ की कहबन, इएह कहबन कि हमर सबके जब वीडियो देखै छी तऽ नीक नीक कमेंट करू और वीडियो के देखू, ज्यादा शेयर करू। कक्का की होइ है हो? से ठोर नहीं फाटता थिया आई गाँव में लागल छै पेठिया पुतोहु गे मिलैया। बुझाता बुझाता गेलै खरदान थियारी में मलार गे बई बुढ़ारी में मलार गे मलार गे बे बुढ़ारी में मलार गे बे। यो चुनालाल जी अहाँ के आँच मुझा गेल, फुकलियै ने तहने ने तरुआ छानबै। दूर बुढ़िया जे छोड़ के भागले हन ना तैया ई पगला गेले हन बुढ़वा। की बुढ़वा? देख लियौ भाई चुनालाल जी उषा के जार में ठोर फटैया मन होइया भैसाली कतऽ गेलै भैसाली माँ एको नहीं कहाँ छै भैसलीम हमरा नहीं मिलैया। हमरा नहीं मिलैया। एहन करै छी कि तेल लगा लै छी। 100 रुपया हो गया। हाँ 500 रुपया हो गया है। बाप रे बाप, हम बुझलिए कमे में भऽ जेतै।